आइ घुमैत फिरैत फेकन भाइके घर दिसन गेलियै, कहलियै जाइ छी कनि फेकन भाइसँ भेँट करै लए। तऽ फेकन भाइके कनिआँ जरे होइ छलै किछु टेंसा टेंसी आ उकटा उकटी कनि बेसिए होइ छलैए दुनू तरफसँ। आ धरती पर एहन कोन वीर पैदा भेल जे जनी जातिके मुँह बंद कऽ देत। तऽ हमरा देखते फेकन भाइ कहै, हेरो हेरो सुन सुन सुन, तू ही बड़ा करैत रहै छी ने कि जे पानिके साफ करै लए फिल्टर एलैए, पानिके सब कचरा साफ कऽ दे है, मोबाइलमे फिल्टर लगे है आ ओ फिल्टर लगौलासँ ई होइ है कि मोबाइलके कैमरामे जे ओ फिल्टर लगा दे है तऽ चेहराके दाग धब्बा सब साफ कऽ दे है, फ्रेश जे है से फोटो अबै है, साफ फोटो अबै है। तऽ कनि पता करही तऽ सर्च करही तऽ ओ गूगल पर आवाजके साफ करऽवला कोनो एहन फिल्टर नहि एलैए जाहिसँ कि एहन जहरीला करुआ बात सब फिल्टर भऽ जेतै, एकदम साफ कोमल मधुरगर बात बनि कऽ निकलतै। आ कनि पता करही जँ एहन फिल्टर मिलैत हेतै तऽ 5-10 हजार खर्च हेतै ताहि लए नहि कोनो बात, लाबि कऽ आ सोझे अपना कनियाके मुँहेमे लगा देती। लगन सेहो आबि रहल अइ आ जाड़ा सेहो बढ़ि रहल अइ। ओना जाड़ामे अपना गाम घरमे कम शादी विवाह होइ, बेसी बाजारमे, लेकिन एक आदमी एनाहिए ठकि देलकै। आब ठकि देलकै तऽ जागेश्वर काकाके एलै नौत। जागेश्वर काका आब तऽ वृद्ध भेलै, उमर अधिक भेलै, तऽ ओकरा नौत एलै तऽ नौत पुरै लए गेल अपन शादी विवाहमे गेलै। तऽ बड़ नीक जे है से भोजन कऽ लेलक सवेरे बढ़िआँसँ। आ भोजन कऽ लेलाके बाद कहलकै रौ आ भोजन तऽ कऽ लेली एकदम जे है से इत्मीनानसँ, बहुत बढ़िआँ, ठण्डा बहुत ज्यादा लागल रहै, करकरौआ ठण्डा रहै दिसम्बरके लास्टवला, तऽ हमरा कोनो जगह बता दे जाहिमे हम गरमा कऽ आराम करी। कहलकै ठीक है, एगो रूममे जाकऽ देखा देलकै। जागेश्वर काका सीरकमे जाकऽ एकदम गरमा कऽ जे है से लगभग 15-20 मिनट जे है से गरमा गेलै एकदम से। ताबेमे एलै छौड़ा सबके ग्रुप सब आ छौड़ा सब कहै बाबा बाबा कनि एना सुनऽ ने, हमरा सब कनि हेरगर जे है से ग्रुप है, हमरा सबके एहिठाम जे है से कनि हँसी मजाक फलाँ से, तू एना कर बगलवला एगो रूम है देखा देलकै, आब आब एहिमे जा, एहिमे जे है से तू आराम कर, हमरा सब एहिमे रहबै। जागेश्वर काकाके उठैके तऽ नहि मन करै, कहुना कहुना कहलकै तऽ उठि कऽ बगलवलामे गेलै। 15-20 मिनट ओहिठाम भेलै सीरकके, ओहूठाम एकदम जे है से गरमा देलकै। आब गरमा कऽ सुतल रहै ताबेमे जे है से लड़की सबके ग्रुप एलै। लड़की सबसे कहै बाबा बाबा बोलू एना कर ने, हमरा सबके बोलू सही सखी सब है एहिमे जे है से कनि अंतराक्षी खेलबै ई करबै, तू जे है से एहिमे छोटेटा रूम है तऽ हमरा सबके लेल ठीक रहै, तू कर एना बगलवला जे है से है ताहिमे कनि जा ने। आब कनि गुस्सा तऽ सेहो आबि रहलै जागेश्वर काका, आब लड़की सब कहै तऽ की करतै, मानि गेलै, कहलकै ले बनी। ओहो गरमेलहा सिरक छोड़ि कऽ आ बगलवलामे जाकऽ देखा देलकै, ओहिमे जाकऽ फेनो गेलै। आ ओहिठाम जाकऽ ओहि सिरकके गरमा कऽ आब एकदम जे है से आधा घंटा लगभग जे है से आराम केने हैत। ताबेमे परमेश्वर अपने अयलै जे घरबैया रहै, तऽ कहै काका काका एना करऽ ने, किछु स्पेशल गेस्ट सब चलि एलै से तू से ई जगह छोड़ि दह, तोरा लेल हम एगो दोसर जगह जे से बता रहल छी, आब ओतऽ उठऽ। तऽ आब जागेश्वर काकाके जे से पीत से रहल नहि गेलै तऽ उठैत कहि रहल अइ यौ परमेश्वरा सुन तऽ, एखन के हम जे सिरक गरम करै छी तुरन्त सब तू सब कहै छै उठि जा, से एगो बात तू बता तऽ, तू हमरा भोज खाय लए बजौने छै कि सिरक गरमाबऽ लए? पुरान एगो कहावत यऽ, खास कऽ कबीर पंथ के लोक सब ई सब कहैत रहैया कि तन मन धन सहेबे के। आ अपना रामानंदी में तऽ वएह बात जे है आरती में बात घुमा कऽ वएह कहै छी कि तन मन धन सब है तेरा, लेकिन आब ई सब पुरान भऽ गेलै। पुरना कहावत नहि छलै कि तन मन धन सहेबे के या भगवाने के, आब ओ बदलि कऽ स्थितिके हिसाबसँ देखियौ तऽ आब भऽ गेलै तन मन धन मोबाइलेमे। हाँ तो हम आर के कुशवाहा अपने सब मिथिलावासी के सादर प्रणाम। आज जँ वीडियो किछु नीक लागल हुए तऽ शेयर अवश्य कऽ देबै। आ अखन तक जँ हम सब छी मिथिलावासी पेज के फॉलो नहि केने छी तऽ अहाँ जे वीडियो देखै छी ऊपर में लिख कऽ देतै हम सब छी मिथिलावासी पेज के नाम, ओकरा फॉलो कऽ दू, किएक तऽ तीनू प्रकार के वीडियो अहाँके एके जगह मिलत, हँसी के, मिथिला के तीर्थ दर्शन या मिथिला के शुभ समाचार, तीनू प्रकार के वीडियो देखऽ के लेल हम सब छी मिथिलावासी पेज के फॉलो कऽ दियौ। आ यूट्यूब पर देखै छी तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ। आ हम एनाहिए विभिन्न प्रकार के वीडियो लऽ कऽ अपने सबक बीच अबैत रहै छी, आबैत रहब। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।